तखन यीशु और हुनकर शिष्य सभ एकटा घर में गेलाह। ओहिठाम ततेक लोक फेर जमा भऽ गेल जे हुनका सभके भोजनो करबाक समय नहि भेटलनि। हुनकर घरक लोक जखन ई बात सुनलनि तऽ हुनका जबरदस्ती लऽ अयबाक लेल विदा भेलाह, ई सोचि जे यीशु पागल भऽ गेल छथि। यरूशलेम सँ आयल धर्म शिक्षक सभ कहऽ लागल जे, यीशु मे दुष्ट आत्मा सभक मुखिया बालजबूल छैक। तकरे शक्ति सँ ओ दुष्ट आत्मा सबके निकालैत अछि। हुनका सबके अपना लग बजा के यीशु उदाहरण द्वारा उत्तर देलथिन जे, शैतान कोना शैतान के भगा सकत? जँ कोनो राज्य में फूट पड़ि जाय तऽ ओ नहि टिक सकत। तहिना जँ कोनो परिवार में फूट भऽ गेल अछि तँ ओ नहि टिक सकैत अछि। जँ शैतान अपने के विरोध करे और ओकरा अपने में फूट भऽ जाय तँ ओ टिक नहि सकैत अछि, ओकर विनाश निश्चित छैक। केओ कोनो बलगर आदमीक घर मे ढुकि कऽ ओकर चीज वस्तु तावत तक नहि लूटि सकैत छैक जावत तक पहिने ओहि बलगर आदमी के बान्हि कऽ काबू मे नहि कऽ लैत अछि। ओकरा बान्हि लेलाक बादे ओकर वस्तु लूटि सकैत अछि। अहाँ सबके हम विश्वास देबैत छी जे मनुष्य के सब तरहक पाप आ निन्दाक बातक क्षमा भेट सकैत छैक, मुदा जँ केओ पवित्र आत्माक निन्दा करैत अछि तऽ ओकरा कहियो क्षमा नहि भेटतैक, ओ अनन्त पापक दोषी होयत। यीशु ई बात एहि लेल कहलथिन जे ओ सब कहैत छलाह जे हुनका मे दुष्टात्मा छनि।